इंट्रोडक्शन दो ना। नमस्कार, प्रणाम। मिथिला समाचार में अहाँके फेरसँ स्वागत अछि। हम आबि गेल छी ग्राम कोइलखमे और ग्राम कोइलखमे हम माता कोइलख देवीके प्राङ्गणमे अभी उपस्थित छी, जेकि हम अहाँके देखा रहल छी एतऽके मन्दिरके सुन्दरता, एहिके प्राङ्गणके सुन्दरता कि कतेक नीक आओर कतेक शान्तिपूर्ण छै। और अहाँ खुदो देखियौ कि एहिके वातावरण कतेक भक्तिमय, कतेक शान्तिपूर्ण लागि रहल छै। तऽ एहि जगह एहिठाम एलहुँ हेँ हम अभी और आउ दर्शन वगैरह करऽके सोचलहुँ हेँ, तऽ सोचलहुँ अहूँ सबके कनि मिलवा दी हम। चप्पल खुल। बोलो। माता के मंदिर के सामने में छी और पहिले तऽ सबसँ पहिले प्रणाम करब हुनका और हम बात करै छी। किछु होइ छै ने, जेना उच्चैठ भगवती लग जाइ छियै तऽ हुनकर बुझै छियै बहुत अथी छै ने, नाम तऽ हिनको बुझै छियै। अहाँ अगल बगलके छियै ने? हँ, तऽ कहू जे की छै अहाँ खासियत। कतऽके छियै? हम मधुबनीके छी। मीडिया से। मधुबनी। हँ, मीडियासँ छियै। यूट्यूब पर जायत वीडियो। तऽ हम एहिठाम तऽ हमसभ अबै छियै। तऽ हम एहिठाम एलहुँ तऽ हम तऽ मरि गेल छलहुँ हँ, घरमे मरि गेलहुँ। हमरा शुगर अइ, बी पी अइ, ओ दुनू लो भऽ गेल तऽ हम अपन मरि गेलहुँ। तहन हमर जौत सब आयल छलथि हेँ, मधुबनिएमे रहै छथि। गाड़ी छलनि हेँ, सब बात छलनि हेँ, सब लदलथि ओहिपर। बेटी छलए 3-4 टा, सब 2 गाड़ी आयल मधुबनी। ओ अथीमे हार्ड हार्ड नहि, हार्ट हॉस्पिटल, ई फरियादके हॉस्पिटल नहि फरियाद छै, medical college, medical college. Medical college. हँ, मेडिकल कॉलेज, ओहीमे भर्ती करै जाइ गेलै। 4 दिन रहलहुँ। आ हमर बेटी सब एहिठामसँ, एहिठाम जहन गाड़ी एलै एही दऽ कऽ गेलहुँ तऽ कबुला। तऽ मतलब जी गेलहुँ तऽ एलहुँ माताजीके दर्शन करऽ लए, हँ, मतलब इएह काली कबुला, माँके अथीसँ बच्चा इएह सब मतलब कबुला कबुला कऽ देने जे हमर माँ यदि जीव जायत आ आयत नीके ने तऽ अहाँके चढ़ायब जे। अच्छा, तऽ सएह चढ़बऽ लए आयल हँ छलियै? तऽ बेटा, बताउ उएह। कते नीक दिन छलै। हम एलहुँ, अहाँसँ मिललहुँ, अहाँके मनोकामना सब बुझि जेतै जे पूरा केलखिन हेँ काली महारानी, जे जिलखिन हेँ एगो। हँ, सबटा केलनि। हम मुर्दे गेलहुँ, माताके कबुलामे जी कऽ एलहुँ। आ ओ बजरंगो बली लगमे हमर एकटा बेटी हुनका कबुला कऽ देलकै जे हे बजरंगबली, ओतऽ छथिन निर्भापुरमे, तऽ हमर माँ जी जायत तऽ हम प्रसाद देब। ओ हम जी एलहुँ, प्रसादी चढ़े नहि चल गेल। माता माता सब चीज कऽ देलखिन। माइक आ नजदीक जे दो ना। कबुला केलक से बेटा होइए तेहन बीमार भऽ गेल जे एबो नहि कयल। हम केलियै अबै लए तऽ दिल्लीमे। हँ, सएह माताके तऽ हमसभ उएह पुकारै छियनि, हे माता, जे कबुला केलक से हमरा सङ्गे नहि आयल, एकरा कल्याण कऽ दियौ जे देखल जेतै। विश्वास हैत तऽ करबे करथिन करबै। जे देखल जेतै की कहाँ विश्वास नहि हेतै? हँ, संतान हेबे पर करतै। विश्वास नहि होइ छै बाबू। भगवती पर कहलहुँ हेँ, भगवती पर अगर विश्वास भगवती है के तो सब सुनबे दिनसँ करथिन, नहि थोड़े विश्वास सुनथिन। छै हमरा सबके। जहियासँ ज्ञान भेलै तऽ हम तऽ एहिठाम हमर मौसी गाम छलैए, एहिठाम अबै छलियै। हमरा मौसीके बेटा नहि छलैए, अथी बेटी, 2 बेटी, तऽ कुमारिमे नाम लिखायल गेल तऽ हमरे नाम लिखबै तऽ हमही कते दिन जहन जवान भऽ गेलियै तहन हमरा छोड़ल गेल। चलो। बियाहो भऽ गेलै, सब चीज भऽ गेलै, तहन तऽ सब अपन अपन दुनिआँमे लागि गेल। दाइ सब जते प्रेमसँ बात केलखिन ओते प्रेमसँ अहाँ करबै बात यौ, तेँ हुनका 5 मिनटके बदला 10 मिनट लगलनि हेँ, से बुझै छियै? तेँ हुनकी हम तो कहलियनि हँ और नवयुवकके नहि इहो तो कहलियनि हँ जे इहो बात बेटे छी।